टुडे न्यूज के साथ में। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। प्रणाम, टुडे समाचार में अपने के स्वागत। आज हम ज्योति। शुरू करी नेपाली भूमि से तत्काल चीन के फिर्ता जाय के मांग करैत जनकपुर में युवा सब विरोध प्रदर्शन के संबंधी समाचार से। हुमला में कब्जा कयल गेल नेपाली भूमि से तत्काल चीन के फिर्ता जाय के मांग करैत जनकपुर में युवा सब विरोध प्रदर्शन केलक। चीनिया पक्ष हुमला के नामखा गाउँपालिका 6 लिमी गाउँ स्थित लाप्चा में 9टा घर बनौलाक बाद जनकपुर में युवा नेपाल समिति प्रदेश नंबर 2 विरोध प्रदर्शन केलक। युवा नेपाल समिति प्रदेश 2 के संयोजक मोहन सिंह के नेतृत्व में प्रदर्शन में सहभागी सब चीन विरुद्ध नाराबाजी करैत व्यापक बैक ऑफ चाइना, चीनिया अतिक्रमण बंद कर, कब्जा कयल गेल नेपाली भूमि फिर्ता कर, पुरान संधि लागू कर, चाइनीज साम्राज्य मुर्दाबाद, केपी ओली मुर्दाबाद, चाइना के दलाल परराष्ट्र मंत्री प्रदीप गेवाली मुर्दाबाद लगायत के नारा सब लगौने छल। युवा सबके समूह चाइनीज अतिक्रमण विरुद्ध निकालल गेल विरोध रैली जनकपुर धामक रमानंद चौक से शुरू भऽ कऽ जनक चौक में पहुंच कऽ कोन सभा में परिणत भेल छल। धान के न्यूनतम समर्थन मूल्य निर्धारण संबंध में संघ आ प्रदेश दू सरकार बीच विमर्श भेल अछि। संघीय कृषि तथा पशुपक्षी विकास मंत्री घनश्याम भूषालक उपस्थिति में शुक्र दिन मुख्यमंत्री कार्यालय में संपन्न बैसार से धान के न्यूनतम मूल्य निर्धारण क सरकारी स्तरे से धान खरीद कर जेका योजना निर्माणक लेल भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्रालय 10 दिन भीतर विस्तृत प्रस्ताव तैयार क संघीय मंत्रालय में पेश कयल जेबाक निर्णय भेल बतौलनि। विमर्श में किसान के धानक उचित दाम उपलब्ध करेबाक गारंटी के लेल विभिन्न मॉडल सब ऊपर विमर्श भेल बताओल गेल। बैसार में मुख्यमंत्री लालबाबू राउत, भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह, राज्य मंत्री योगेंद्र राय यादव, प्रमुख सचिव अर्जुन पोखरेल एवं भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्रालय के अन्य पदाधिकारी सबके उपस्थिति रहल छलनि। कोरोना संक्रमण के कारण रोकल गेल लोक सेवा आयोग के परीक्षा 10 से लागले शुरू हैत। आयोग बृहस्पति दिन के निर्णय अनुसार अधिकृत तह आ नायब सुब्बा तह के परीक्षा कार्तिक 18 गते से शुरू करबाक निर्णय कयल गेल अछि। आयोग के प्रवक्ता गीता कुमारी होमागाई के अनुसार न्याय सेवा दिस के अधिकृत तह के जांच कार्तिक 18 गते प्रथम, 19 गते द्वितीय आ 20 गते तृतीय विषय के परीक्षा हैत। तहिना व्यवस्थापिका संसद सेवा के 21 आ 22 गते हैत। आयोग परराष्ट्र सेवा, सामान्य प्रशासन सेवा, लेखा परीक्षण आ संसद सेवा दिस के परीक्षा कार्तिक 23 गते से 27 गते धरि हैत जनौने अछि। अधिकृत तह के परीक्षा बीतल चैत 17 गते से तोकल गेल में 11 गते लॉकडाउन भेला से आयोग संपूर्ण परीक्षा स्थगित केने छल। हुनक अनुसार नासु तह के परीक्षा अघन 7 गते से शुरू हैत। सुब्बा के द्वितीय पत्र, समसामयिक अध्ययन आ सार्वजनिक सेवा व्यवस्थापन के परीक्षा 7 गते आ तृतीय पत्र सेवा अनुसार 8 गते से 12 गते धरि निरंतर हैत। टुडे समाचार में बेर भ चुकल अछि छोट छिन व्यापारिक विश्राम के। यस डायरीमा मेरा सबै मिठा यादहरू छन्। मेरो हातमा यही फेभरेट ब्याट थियो जब मैले पहिलो पटक इन्टरनेसनल सेन्चुरी बनाएँ। यही बलले मैले फर्स्ट टाइम 5 विकेट्स लिएको थिएँ। ओडिआई स्टेटस पाउँदाको त्यो क्षण अनि मेरो पहिलो man of the match award पनि। मैले हासिल गरेको अचिभमेन्ट्समा मेरो मेहनत, सङ्घर्ष अनि मलाई साथ दिने मेरा फेभरेट चिजहरू छन्। सफलताको बाटो हिँड्ने ती सबैलाई म्याजिकको सल्युट। म्याजिक फुटवेयर, हिँडौँ सफलताको बाटो। ए, त्यो रातोवाला होइन, हरियोवाला, हरियोवाला। ए, सानोवाला होइन क्या, ठुलोवाला गाडीमा, ठुलोवाला। नमस्कार साउजी। नमस्कार, बसौँ न, बसौँ। अनि उहाँ चाहिँ मास्टरवाला कि इन्जिनियरवाला? यो कान्छो इन्जिनियर। ए, कान्छो इन्जिनियरवाला। अनि किन आउनुभयो होला? सिमेन्ट चाहियो, त्यही भएर आइयो। ए ए ए, कुन सिमेन्ट? राष्ट्रियवाला कि अन्तर्राष्ट्रियवाला? अखण्डवाला कि मेरुदण्डवाला? शक्तिवाला कि भक्तिवाला? चुनीवाला कि मनीवाला? ए साउजी, नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट। ए ए नो कम्प्रोमाइज वाला शिवम सिमेन्ट, ठीक रोज्नु भयो। नेपाल गुणस्तर प्रथम अवार्डबाट पुरस्कृत असली ओपिसी सिमेन्ट शिवम सिमेन्ट, क्वालिटीको मामलामा नो कम्प्रोमाइज। के पिउँ कि कुन चाहिँ वाला? जीवनको हरेक मोडमा छ टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ सुपर कम्फर्टको आवाज, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। टिभीएस स्ट्राइकरले दिन्छ 65 किलोमिटर भन्दा बढी सुपर माइलेज। हरेक दिन यात्रा गर्छु म भरोसा लिएर। टिभीएस स्ट्राइकरको सुपर स्टाइलले सारा संसारको आँखा हुन्छ म माथि नै। टिभीएस स्ट्राइकर 125 सीसी, सुपर भन्दा एक्स्ट्रा सुपर। पैसा कार्ड, पैसा कार्ड, पैसा कार्ड, आइएमई काउंटर गेलै पैसा कार्ड लेलकै, पैसा राई का ब्याज कमाई पैसा कार्ड। एने ओनी देखली सब कुछ किन मिलल, सब दुकान में चलत अब पैसा कार्ड। नया चलन आइल चुली तिरली चलल, अपन जनकपुर में चलते पैसा कार्ड। अपन जनकपुर कैशलेस जनकपुर। आइए नजीक के आईएमई काउंटर से पैसा कार्ड लिया आ कोनो दुकान में कार्ड लग पैसा तीरू आ ब्याज से हो कमाओ, चुली तिरली चलल। कोका कोला आज दिउँसो झप झप हुँदा केटीहरूले दामी सेल्फी खिचेछन्, त्यो मिस भयो। मनपर्ने सिनियर बोल्न आएको थियो, त्यो पनि मिस भयो। शक्ति छ नाममै, संगीत छ नाममै, पहिचान छ नाममै यसको जीवन। Tansen OPC cement. Hi hi, सुन न, म तिम्रो लागि जहाँ पनि जान सक्छु नि। साँच्ची? कहाँसम्म जान सक्छौ? वेट, ल हेर, यहाँसम्म जान सक्छु। त्यहाँसम्म मात्रै? खै त कहाँसम्म जान सक्छौ? के भयो बाबा, तिम्रो लिमिटलेस माया वाइफाईले लिमिट गरिदियो? एनसेलको वायर फ्री प्लस वार्षिक भुक्तानी गरेमा कर बाहेक मात्र रु 690 मा 60 GB wire free data plus 10 GB SIM data plus 200 minute voice pack र अन्य डिजिटल सेवाहरूको गजबको कम्बो। थप जानकारीको लागि 9008 डायल गर्नुहोस्। एनसेल आज भोलि सधैँ सँगै। हाँस्दै खेल्दै सानो सानो खुसीमा भुल्दै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै, नयाँ साथी बनाउँदै इसाकोलाई मनाउँदै हुर्किँदैछ नेपाल चोकोफनमा रमाउँदै। नेपालको सर्वाधिक लोकप्रिय चोकलेटी वेफर चोकोफन। चोको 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 चोकोफन। विश्राम के बाद पुनः स्वागत अछि। अब बाकी के प्रसंग। हाल भारत के बिहार में न्यून चापीय क्षेत्र रहल अछि, संगे ई न्यून चापीय क्षेत्र उत्तर पूर्व सरैत जा रहल अछि। हाल कर्णाली प्रदेश, सुदूर पश्चिम आ प्रदेश नंबर 5 में आंशिक बदली आ बाकी प्रदेश में सामान्य बदली रही देशक किछु स्थान सब में हल्का से मध्यम वर्षा भ रहल अछि। प्रदेश नंबर 1, प्रदेश नंबर 2, बागमती प्रदेश आ गंडकी प्रदेश में सामान्य बदली रही किछु स्थान तथा प्रदेश नंबर 5, कर्णाली प्रदेश आ सुदूर पश्चिम प्रदेश में आंशिक बदली रही किछु स्थान में मेघ गर्जन और ठनका सहित हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल अछि। प्रदेश नंबर 1 आ प्रदेश नंबर 2 के 1-2 स्थान में भारी वर्षा समेत संभावना रहल अछि। आ राति प्रदेश नंबर 1, प्रदेश नंबर 2, बागमती प्रदेश आ गंडकी प्रदेश में सामान्य बदली रही किछु स्थान तथा प्रदेश नंबर 5, कर्णाली प्रदेश आ सुदूर पश्चिम प्रदेश में आंशिक बदली रही 1-2 स्थान में हल्का से मध्यम वर्षा के संभावना रहल अछि। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। कोरोना वायरस के संक्रमण के कारण करीब 20 लाख व्यक्ति के जान जा सकबाक विश्व स्वास्थ्य संगठन WHO चेतावनी देने अछि। कोरोना वायरस विरुद्ध के प्रभावकारी खोप व्यापक रूप में प्रयोग होबय से पहिने ही करीब 20 लाख व्यक्ति के जान जा सकबाक WHO चेतावनी देने अछि। WHO के आपातकाल विभाग प्रमुख माइक रायन अंतर्राष्ट्रीय एकता बिना कोरोना संक्रमण से जान गुमौनिहारक संख्या सोचल से बेसी हैत कई बतौने छनि। कोरोना संक्रमण के कारण अखन धरि करीब 10 लाख व्यक्ति के जान जा चुकल अछि। उत्तरी गोलार्ध में जाड़ महीना शुरू होबय लागल संगे कोरोना वायरस के दोसर लहर शुरू होबय लागल बीबीसी जनौलक अछि। अखन धरि अमेरिका, भारत आ ब्राजील क 3 देश में मात्र 1,78,00,000 में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। अमेरिका में 72,33,000 में कोरोना पुष्टि भेल छैक त 2,08,000 के जान गेल अछि। तहिना 59 लाख में कोरोना पुष्टि भेल भारत में 93,000 के जान जा चुकल अछि। अब एकटा खेलकूद समाचार। इंडियन प्रीमियर लीग आईपीएल में संदीप लामिछाने के टीम दिल्ली कैपिटल्स दोसर जीत हाथ केलक अछि। राति भेल खेल में दिल्ली चेन्नई के 44 रन से हरौलक अछि। चेन्नई लगातार दोसर हार बेहोरलक अछि। टॉस हारि कऽ पहिल बैटिंग केने दिल्ली निर्धारित 20 ओवर में 3 विकेट गुमा कऽ 175 रन बनौलक। मजबूत शुरुआत केने दिल्ली के लेल शिखर धवन आ पृथ्वी शाह पहिल विकेट के लेल 94 रन के साझेदारी केलथि। शिखर धवन 27 बॉल में 35 रन बना कऽ आउट भेल छथि। पृथ्वी शाह 43 बॉल में 64 रन जोड़लथि। ऋषभ पंत आ कप्तान श्रेयस अय्यर 58 रन के साझेदारी केलथि। चेन्नई के पीयूष चावला 2 विकेट लेलनि। जीत के लेल 176 रन के लक्ष्य पौने चेन्नई निर्धारित 20 ओवर में 7 विकेट गुमाबैत 131 रन मात्रे बनाबऽ सकल। चेन्नई के शेन वाटसन 14 आ मुरली विजय 10 रन में आउट भेल। चेन्नई 44 रन में तेसर, 98 रन में चारिम आ 113 रन में पांचम विकेट गुमौलक। टीम के कप्तान महेंद्र सिंह धोनी 15 रन में आउट भेलथि। दिल्ली के कागिसो रबाडा 3 विकेट लेलथि। एहि संगे जीत के दिल्ली के लीग के शीर्ष स्थान में अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।